तोरा तोरा की होइ छौ गे भचिया तोरा हम कहलियो जे नहीं जाइला त बैग टांग ले तोरा कहने चश्मा नहि जाय। लगा ले छै। के देखै छी कहने रहथिन बौआ इएह नंबर तऽ देने रहथिन। हेलो की हाल खबर? कहलिए बौआ हम जे कहने रही का काजला से गप कैलियै? हाँ हाँ ए फोन करऽ वाला छलियै तऽ फोन किया नहि कैली? ए कहू ना चाहटगर कंपनी में ई कोन नाम छियौ? अच्छा तऽ बात फाइनल कऽ लेलियै? कहलियै पाइ कौड़ी कते देतै? शुरुआतीमे 12,000 लिअ फाइनल कऽ लियौ। आब अहीं कहियौ पढ़ल लिखल छी घरमे बैस के करबै की? 2 रुपैआ तऽ अतै ने। मर केकरा से फोन में लागल छियै? ठीक छै अहाँ हमर फाइनल करू। मर हाँ हाँ हम हमरा तरफ से कथी के रेडी फाइनल भर छै? करो शादी विवाह के बात चलै ठीक छै। छै केकरा? राखै छी। भाई के जे छै से कहै छै तऽ भाई के जे लड़की my बाप अहाँके नहि खोजत जे अहाँ ककरो अगुआ बनलियै। माय लड़की के गप नहि भऽ रहल छी एतऽ, तऽ गप भऽ रहल छै जे हम सोचलियै हम पढ़ल लिखल छियै तऽ घरमे जे बैस के रहबै तऽ हमरा मन नहि लगैत रहै छै भनसा भात केलाके बाद, तऽ सोचलियै कि एकटा चहटगर कंपनी छै ताहिमे लेडीजो सब काज करै छै। ओ बुझलियै? तऽ पढ़ल लिखल जे लेडीज छै मूर्ख छै तकरा 4,000 5,000 6,000 7,000 10,000 तक, आ जे पढ़ल लिखल छै तकरा 12,000 से स्टार्टिंग। चुप कहै छै कि जे जकर my के दूध पीने ने से बाप के किदिन चटने से जे छै बच्चा पलाय छै। चुपचाप रह। आइ हमर बेटा कमाइयो हमर से कमाइयो आ तकर बाद जे छै से देखली हन हमरा कतौ बाहर भीतर जाय कमाइ लए गेलै खेत पर खतिहान तऽ आइ तक तोरा हम लऽ नहि गेलियो हन आ तू जाइ छै कंपनी में काम करै लए। तऽ घरमे बैस के की करबै? कथी करबी? कहतू ने। घर के काम काज नहि छै जे खाना पीना बनेनाइ ओहिके बाद सब फेर किछु दूरा पर केला के चलि जेबही। बादो हमरा पास 5-6 घंटा टाइम बचै छै आ 8 घंटा के बाद। पढ़ल लिखल एहि दुआरे छै जे बाल बच्चा हेतै तकरा पढ़ेनाइ लिखेनाइ ताहि लए आ ज्ञान 2 रहै छै। रुपैआ के उपार्जन नहि कऽ ओहि सकै छियै, कंपनी कमा उम्पनी नहि में नहि सकै जाय छियै। दिहें। हम जायब। हमरा खानदान में कोई जे छै से नहि गेलै। हाँ नहीं गेलै तऽ हम आब शुरुआत कऽ देलियै। एगे मौगी हमरा एक से एक अइले से तऽ ऑफर हम गेबे नहि केलियै आ तू एते बहाल के हाल भेलियै जे तू जेबही हर किया जेबही? 30 दिन पर में हमरा 12,000 रुपया देतै। अच्छा। 12,000 रुपया मायने रखै हमर छै। बेटा जे अखन तोरा दै ककरो छौ। से 200 रुपया मांगे जाथुन पैंचा कि दीदी हमरा 500 रुपया पैंचा दियौ चाहे 200 रुपया दिअ तऽ पाइयो लेतै ना अखन झरुआइयो देतै। माने घर के काम आ तोरा सब दिन के से नहि उलहनो निकलै भऽ छै, गेलै ए झिल्ली आयल तऽ रहै 200 रुपया पैंच मांगल। ई पहिले कह 200 एना जे रुपया आगराइ पैंच छी मांगल। के छौ तोरा जे से केकरा फोन केली हन तकरा हम आइ भंगठी करै लए जा रहल छी। बाप रे बाप। केकरा फोन केले? कोन टट्टी बा कोन मुड़ी मचराइ मऊ के जे भूचा सवार कऽ देलकै हन जे कोन कंपनी चहटगर आ नूनगर आ तेलगर मसलगर पर हम अखनी तोरा हम निकालि दै छियौ। ककरो से गप केली तऽ कोनो खराब गप केली। किया किया बात करबी? हैं? हम ओते नहि जनै छी मैं फाइनल भऽ गेल तऽ काल से हमर हम जे ड्यूटी घर वाला के हम बात कहबै। काल घर से वाला हम ड्यूटी बात जायब। सुनतै हमर बेटा अथी करतै आ तकर बाद तू जे छै से चलले हन आब कोन ठेकान छौ? आइ तू जे कंपनी में 2 रुपया के लोभ देखै छै काल्हि कुछ होतै तऽ देखै छियै अखन समय साल खराब छै इएह कऽ के जे छै से उड़ाइ देबै? उड़हरबे करै छै। हैं? ई तऽ फालतू जे नहि छै- बाजत हम काल से जायब तऽ जायब हम काज पर बात रहे साफ। दाय के दाय एकरा हम जाय दिए कंपनी में कतऽ से कोन ठेकान छै जे मऊ के फेर कोनो छोरा मुनसा भेटतै चलि जेतै हमरा बेटो से जे छै से नीक भेटतै। ई तऽ हम भुआ नहि देबै। हम आबै छौ दूरा पर से हम कहि देलियौ हन आ के मनसा फोन केलको रे केकर नाव छै हमरा नाव तू पूछि कऽ रखी। शाम हो गेलै पानियो बरस गेलै। बात नहि समझै छै का की की कतऽ जाइ छी इधर? कतऽ जाइ छै दूरा पर जाइ छी। अरे हम तऽ जाइ छल काकी एगो बात कहैके छल हमरा। कथी? कहले कि अहाँके जे पुतहु काम उम करे है कनी हमरो भौजी के लगा दियौ ना। है कोन काम करे छै हमर पुतहु? अरे कंपनी केना बात करे जाइ छै लगै छै जेना की भऽ रहल छै हमरा घर में कोन कांड भऽ रहल छै। काम लेल अहाँके बोललू ना कनी हमरो भौजी के लगा दियौ ना। हमर पुतहु भोरे उठै छै चूल्ही चुनगार कऽ कऽ रोटी बनबै छै तऽ अहाँ जाउ रोटी बना दियौ गे हमरा घर के। सुनलू हँ काम पे जाय वाला है या काम पे जा रहल है। बज्जर खसा देबै कहनहार के जे छै से आगि लगा देबै एहन बात जे करै छै कतऽ जेतै हमर पुतहु यौ? अरे सुनै छी तब ना कहलू हँ कि हमरो भौजी के लगा दियौ। दाय गे दाय। खिसिया जाइ छी। के छै हमरा तऽ खाली पता लागि गेलै जे कोन टटीबा मुड़ी मचरा फौती वाला टुनकी वाला हेजा वाला अहाँ तऽ पते लगा के लेतौ। जे छै से कहि रहल छै कि जे ओकरा हम कोन कोन कंपनी चहटगर वाला कहाँ दिन कंपनी छै। अरे कतऽ खुललै छै नहि से तऽ ओहिमे लगा दियौ संपर्क है भौजी के ताहि लेल कहलहुँ। कतऽ छै कंपनी अहाँ हमरा बताउ तऽ ना ततऽ जाकऽ ओकरा हम जे छै से आँती उखाड़ि कऽ गाँती बान्हि देबै। कतऽ है उ मालूम नहि है माने नाम सुनलियै चहटगर अभी नयका कंपनी खुलबे कयलै। बज्जर खसले अहाँ खोज के अहाँ के भोजाई के जते सब खानदान के लगा दियो जाओ। ए काकी के त की कहे दिमाग खराब है। हां यहाँ से बेसी त हम खुश छी। ककरो कोनो 1 रुपया दै छै, अहीं जे दूर देश में मेहनत नहीं करबै त कोनो देत अहाँ के। अब कहियो 14,000 रुपया कमाए ला हम परदेश गेल छी, आ एतऽ हम पढ़ल लिखल छी ते ने हमरा 12,000 के महीना शुरुआतिये में दऽ रहल छी। भौजी कोनो दिक्कत नहीं अहाँ के? बैठ न बौआ। अरे कल एगो बात पूछे के छै। आ ठीक छै राखै छी कि बाद में गप करै छी की? ए फुचका आयल छथिन। ठीक भैया ठीक। हां अरे कल भौजी हां बैठ न बौआ। अहाँ कंपनी में काम करै छियै चहटगर वाला में सुनलु हा? के कहलक अहाँ के? अरे हम सुनलु हा त एहि लेल भौजी के बारे में पूछे ला आयलु कि कनी हमरो भौजी के लगा दियो ना, वो कहै छलै तब कहलु कि जाइ छै ठीक से भौजी से पूछ। कते पढ़ल लिखल छी? अरे वो ज्यादा नहीं मैट्रिक तक है पढ़ल। भऽ गेलै की कोई जरूरी छै? हम छलियै बीए पास केने त हमरा 12,000 से स्टार्ट भेलै, लेकिन उ मैट्रिक पास छी ना। हां मैट्रिक पास है त 7,000 से चालू होते। हां त लगा दियो 7,000 पहिने देत आ तकरा बाद जे छै धीरे धीरे बढ़ेतै। हां हां अरे वही काकी से पूछलू, बाप रे मत पूछू दिमाग हमर चाट गेल। कहली कनी भौजी के कह दिए ये मत पूछू। कोनो बात नहीं, हमरा माय के पुरान आदमी छथिन ना त हुनकर दिमाग ना चलै छै। अरे नया नया बात की समझलकै उ? बड़ विरोध अखन तक विरोध कइए रहल छथिन कि किया जतै बेटी पुतोह नौकरी कर। पढ़े लिखे कैला है लड़की, पढ़े आयल ना कि हां अच्छा ऑफिस में काम करो, त बुढ़िया सब आजकल त वहे त हाँ, बात समझे ना है। की करे ऐसा ही हमर भौजी छलै त कहले ठीक है हम भौजी से जाइ छी नयका कंपनी जे खुललै ना हाँ। अहाँ के काम करबे करै छै त ओइ में हम लगा दियो। काल्हि खन जे हम जेबै ना त हम अहाँ भौजी लग पूछ के तब हमरा बताब त हम भौजी के कहब। ठीक छै कहब। त सर्टिफिकेट भैया के कथि कथि सब सर्टिफिकेट नहीं लगतै? आधार कार्ड पैन कार्ड सर्टिफिकेट माने पूरा पूरा डॉक्यूमेंट पासबुक ओही पर ना देतै पाई, माने कैश नहीं दे है? पहिने दै छलियै ऑनलाइन ही दे। ठीक है त हम भौजी के जाके सब चीज कह देब। ठीक छै। आ काकी के नहीं कहबे नहीं त बाप रे हमरा गाड़ी हमरा आब काकी से कोनो मतलब नहीं है। जतबा कहै छी सास पुतोह के रिश्ता छी ततबे तक मतलब रख के, बाद बाकी हमर घरो वाला पढ़ल लिखल छी हम से रीति त भैया के अहाँ के कोनो दिक्कत गलत नहीं काम करे जाइ छै। अरे कम मेहनत के पैसा भैया के अहाँ के दिक्कत होइती कि नहीं होइती? पहला नंबर भैया के दिक्कत होते खुश छथिन तब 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 त कोई दिक्कत हमरा कह यदि हमरा अहाँ पे भरोसा है यहाँ अरे दोनों दोनों प्राणी के जे पैसा होता एक आदमी के घर चलता एक आदमी के पैसा बचत बचत। तो आजकल के आदमी सब ने पुराना दिमाग लेके चले। ठीक भौजी के तो शायद बिना देवी नाम है। हाँ बिना देवी। ठीक ठीक है ठीक है भौजी। ठीक देखिए हां हम निक जगह अखन ड्यूटियो नहीं करै छियै, देखा देखी सब एहिना ने पढ़ल लिखल मौगी सब घोपतनी सब निकलते आ 2 रुपया उपार्जन करते। असगर मनसा कते दिन कमल हां मौगी जते हमर बेटा रहते काम करला रहते घर में आ मौगी जते नौकरी करैला। कोन बदर खसुआ जे छै से चहटगर कंपनी खोललकै हन कि नूनगर खोललकै हन कि मसालगर खोललकै हन? ए काकी कैला दियाल चलै छी हां भाई अहाँ की बुझा गेलियै? हमरा घर के मेटर अहाँ की जान गेलियै जे की भ रहल छै? अहाँ के पुतोहु जे छै नौकरी करैया हां दाइ गे दाइ बदर खसनी त गेलै ने लेकिन नौकरी भ गेलै नौकरी भ गेलै। हां गार बात केला दै छियै? केना ने गार बात देबैया? तोड़ तोड़ जे छै पैसो रखबै आ तोड़ तोड़ गरिएबो करै छियै। आग लगेबै थक्की में आग लगै मनिया डर बजर रख। अहीं के नाम कहैया जे सबसे कहल के नौकरी करऽ के लेल बताउ त गांव समाज के घिना रहल छै। जनमल बा डाही के त आइ हम ठकुचबै हमरा छै ई कहू देखियौ ऐसा गांव समाज घिना रहल छै। काल भने हमरो कन्या कहते जे हमहु नौकरी करबै बताउ त बौआ हम नहीं जा देबै नौकरी करै ला अहाँ केना अथी करै छी? हां त जाय त पंचायती बैसबा देब। ठीक कहलियै बुझलियै? बाप रो बाप भेलै ने। आब एगो कहै छै दूगो कहै छै हमरा पर पंचायत बैसे जे मौगिया हमरा कतौ नहि रहऽ देतै की कहतै जे छै से नौकरी करै छै। कहलहुँ कि हमरा बेटा के हम समझ जे उ चकठवा नहीं समझै बेटा के हम की कहबै? अहाँ समझेबै ना अहाँके घर वाला समझेतै। हमरा त लागे अहीं सब मिलल मिलल भगत ये में बुझलियै? ई हम मानै छियै जे हम जा देबै हम रहबै घर में हम पुतोह के जा देबै नौकरी केला करतै। की चीज के अभाव यहाँ के? वएह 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 अहाँ बौआ देखियौ अहाँ सबके आइ काल्हि के मुँह नहि देखलकै या अहाँ के पुतोह के जे छै पूरा मुँह देखतै हैं बताउ त। कहलहुँ कि जे केना हमरा अंगना जाके मौगी के समझाइयो कोन बाजार खसुआ अहाँ के पता यऽ कोन कहाँ दिना जे छै से चहटगर नूनगर मसलगर वाला कंपनी वाला के केला दोष दै छियै? केना नहि देबै? उ चकठवा बाजार खसुआ कंपनी वाला खुलले हन सब मौगी कहै छै कि हमे जइबै जइबै किया जइतै किया ओहिमे काम करतै ग? त काम करतै ने मर्दावा सब काम करतै हैं मौगी सब कहूँ काम के? बस बौआ के हमरा अंगना ये मां के नहीं समझेबै ई धोछिया के बेटी समझै नहीं छै। हमर भाभी के नौकरी लगाइए देते। बाप रे भौजी के जाके कहलिए काकी नहीं समझ भैया हो की एतऽ किधर जाइ छै? अरे की जेबै हैं ललमुनिया के जे छै की कहै पुतोहु जे छै ने हुनकर कहै छै नौकरी करे बताता गांव समाज जे घिनेते नहीं सब त नौकरी करे त आर अच्छी बात है ना। अरे अरे हमहु मर्दाबा सब चूड़ी पहिला मौगी सब जैसे नौकरी करते हैं पढ़े आजकल लड़की किया पढ़े अही ले अही दुआरे अही दुआरे ऑफिस में काम करे ले नौकरी कंपनी में काम करे ले। अरे पढ़े अही दुआरे छै जे दूटा ज्ञान होय बुझलही। अरे एहन ज्ञान हैं ऐसा बढ़िया नहीं पढ़ते त तही पुराने के दिमाग के चले छै पुराने जमाने के लिए। अभी के नया एहन करे ना मौगी के बियाह क लिहा आ मौगी नौकरी वाली ढूंढिया कहियो उधड़ जतो ने तखन पता चलतो। तोरा त इहे खाली लाग्या खाली गलत समय दिमाग। आइ काल्हि के मौगी सब जे बाहर जाइ छै घर से बाहर आधा से आधा त उधड़े जाइ छै रे। देखै छु आजकल त लड़की प्लेन चलबे ट्रेन चलबे प्लेन चलबे छै। प्लेन आ ट्रेन में की कारनामा करै छै से नै बुझै छी हैं। दिन में खटै छै रात में पटै छै। तोरा दिमाग में खाली उल्टे चले हमरा दिमाग में उल्टा चले। हम आइए भौजी से हम अपन भौजी नेंगरा काका के जे छै पुतोह जे छै नौकरिये करैत रहे ना नौकरिये करते करते जे छै केना उड़े गेलै। हां त सब एके रंग नहीं हो जाए सबके जे एके रंग तोल ले छै एके तराजू पर देखै नहीं करते ओकर पुतोह। अरे जे मन के भटकावे है ओकर भटके त नौकरी करते हैं त नौकरी कोन को चोरी करे हुनकर जे छै घर वाला करै छै बेटा करै छै सब त नौकरी करबे करै छै। अरे सब कमाइते तब ना एगो के घर चलता है दूगो के पैसा बचता है। ओहो तोर सोचे गंदा छोरी बुझ नहीं देखा था गांव में सब झोपड़िए में रह कहियो कोठा पीटे है कोई ओ कोठा रह कोठा में आ कोठा में केओ रहबे नहीं करतो त कोठा लक जे छै ने पूजा करिहे आरती करिहे देखबे त रहिया देखा ना छु दुनु प्राणी कमाए है देख आ नेंगरा काका कोन हिसाब से कोन छै से देखी के जाक हैं बेटी के छोड़ के मौगी भाग गेलै सबके तो एके में नहीं था। जो रे जो हां ज्यादा तोरा त पूरे लगे तोरा की होय छौ गे भचिया तोरा हम कहलियो जे नहीं जाइला तब बैग टांग ले चश्मा लगा ले छै आ तब चल जा छै भीख मंगा के बेटी भरि गांव के लोग हमरा रास्ता में पढ़ल लिखल छियै त जाइ छी कमाइला बड़का पढ़ल वाला बड़का बड़का मिनिस्टर लगै छै मिनिस्टर ठिप्पी लगै छै गे ठिप्पी लगबै छै त इज्जतदार छियै के ने कहै छै तोरा नौकरी लाग जतौ के सब हमरा कहिया ललमुनिया केहन बहखाहल केहन मौगी के कह देलिहन कहियो हाथ से बेहाथ भ जाय कोना छोरा मुसा लगा चल जा हमरा लग भजौक ना बेटवा सारा दी हमरा लग भजौक ना जखनी बजू त तोड़ दो तोड़ दो काला तोड़ तोड़ दो भचिया तोरा छोड़ दो तोरा छोड़ दो कमाई एक टाइम ला चश्मा लगा लेता चल जा एक राति न जाने छै बाप के फोन करे छै बाप जे छै से बात नै समझ रहल छै कुत्ता केहन छै फेर कह दै छै हमरा बाप महतारी पर नहीं जइहे मुरी मछरा टटी बाजे छै हम कमाइ छी त कोनो घचिया जमा के की जाइ छै हम कमाइ छी ना हम अपन कथी कमाइ छी तोरा कथी हमर बेटा कमी केलकौ बहुत किछ के कमी हमरा पाई के कमी केलकौ गे हैं आ कमी नहीं होते त नहीं कल्ला पर मसाला फेर देबो आब तू चल नहीं हेतो त तोरा पीछे पीछे जाइ छौ कंपनी में ओइ कंपनी वाला के जे छै से मत देखियो त हम की करै छी जे यही ना जे गाद ठोट में हाथ लगा तो वो फेंक देत कोन टटीबा मुड़ी मचरा हेजा वाला मरकी वाला कोन हमरा करते के कहते तकरा त हम बढ़िया से कल्ला पर मसाला पीस देबै आ नून मरचाई बुइक के ओहि ठमा खचाइर देबै जाई ने खचाइर बढ़िया से तोड़ देबै जोर खचारिए केना न करबै तू चलिहे त तू नै त टांग तोड़ के घर में बैठा हमरा टांग तोड़ दे तोड़ देबो बढ़िया तोरा कहने हम ड्यूटी छोड़ देबो तोड़ देबो ना के तोड़ देबो बढ़िया तोड़ ना तोड़ देबो तकर बाद तू रहिहे तकर बाद तू बड़का पढ़ल लिखल वाला तू बनबे बाप रे एक रतिन दैया के दैया केकरो नौकरी नहीं लगै छै हमरा लागल त छोड़ दे देखी देखी पहिले भौजी रा नहीं बात करै छलो काम लेल कैलिए ये बात अरे काल के ये सर्टिफिकेट आ 3 गो फोटो बतबे छु ना हां कनी पप्पा खिसिया है से भौजी के मना करे ए काकी बुझाय सिखा देलकै एको दिन लाज शरम नहीं होय छै भौजी के कहाँ नौकरी धरै छै चुपचाप चल जो बात कह के छै से काम पकड़ा गो बात कह के गेलो ना त हमरा लागे काकी सिखा देलकै हमर पप्पा सब मुरी मचरा टटीवा सब आबि आबि के अहाँ के बेवकूफ पप्पा ये आय अखन 200 रुपया के जरूरी त पप्पा चल जा 4 गो के पछुआरा जा अरे वो पुराने जमाने के पुराना जमाना के सिखा पढ़ा देलकै हां अकरे जका हमरा जी पकड़ के हम काट ले भाग हमरा अंगना से अकरे जका सब आबि के जैसे मौगी के चढ़ा के हम त कहै छी भाई के भौजाई के कहू भाई के पेट में पैसा नहीं रहत बात रहे साफ केमरो जाए सास आ केमरो जाए ससुर त तैयार भ गेलै आब आइ के बुढ़वा मर जात अहाँ के बाप एगो बात कहै छी त कतौ से कर्जा ले ब्याम ले सुख रे श्राद्ध ले चाहे दवा ले बीरो ले के करतै अहाँ के भाइये न करब अहाँ करबै मौगी रहत ना तू जे आबि के नून तेल लगा रहल छ हमरा पुतोह लगे से भौजाई के ल ले चल जा कंपनी में कत कत ल के जे छै से जहां था आ उड़हर जेता तकर बाद लैत रहियो आगे त खाली के दिमाग में खाली कीड़ा घुसल है कीड़ा हम सही कह रहल छी जुग जमाना हम देखै छियै गे दाइ गे काल्हि परसू जे छै से ओहि गांव में देखलियै हन उ मौगी जाइ छलै कोन कंपनी में काम करे सब एक रंग नहीं होइ छै हां उ ओनाही रहै छै जा नया रहै छै ने त धुअल माचल रहै छै आ पाछू फेर ओहने भ जाइ त सबके एके रंग अहाँ समझ लेलियै हैं जब हाथ से हाथ भ जात तकर बाद समझैत रहियो हम नहीं समझै छियै एगो खराब हो जेतै तऽ सब खराब हो वएह जेतै। हेबे करतै। सब खराब हो जाइ आँय? घर में नहीं छै का खाय ला नहीं भेटै छै कि अहाँके पहले तऽ कपड़ा सबके नहीं भेटै। बीमारी है, सबके हम बीमारी। मान नहीं, हम सही भेटै छै, हम मल के नहीं जात ने टांग हाथ तोड़ के रख देबै। भौजी हमर राजी छै, ये काकी जाके हमर पापा हाँ, ये चढ़ाने बढ़ाने। भाग हमरा अंगना से, हाँ, हमरा अंगना ये से अंगना में कथी आएब? जाइ छी भौजी, ये। ए, देखै छियै? नून अहाँके में बात- तेल लगै छै, भाग की हम नहि कहै छी। केना छिया कहल ये के देखी बेटी। तऽ केना ओकरा ससुर के चुपचाप भगा के चलि अलै काय ककरो लगल? घर नहि उजारा के काय जाइ छै, लगल ककरो कही रोटी तऽ हम नहि पीछा छिलके पीछा जेबो, नहि तऽ टांग हाथ तोड़ के घर में बैठा देबो, तू देखी। हमरा टांग हाथ हम कोनो घर के काज धंधा छोड़ के जाइ छी जे भनसा भात चूल्ही कौला सब केला के बाद तो जाइ छी 8 घंटा ड्यूटी कऽ के अबै छी।